तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना। सार खैनी खा लै छी त सब टेंशन दूर कर लै छी। आ हमर मौगी कहते खैनी नहीं खाओ, सिगरेट नहीं पीऊ, एना होय है वना होय है, आ हमरा त कुछो नहीं होय है। कते नीक हम खाइ छी आ दनदनाइ छियै। हे क्या चौरिये में दनदनाइ चलि अबै छै। की करू रे भाई, टेंशन से पगलायल रहे छी, वह के दूर करै छी रे भाई। कथी के टेंशन भ गेलो भैया? अरे भाई बड़ टेंशन हमरा घर में, ततबे हमर मताई टेंशन देतो, ततबे हमर बहू टेंशन देतो, ततबे हमरा साइड के अड़ोसिया पड़ोसिया टेंशन देतो। हौ त एते टेंशन जे लोक सब दै हो त केना के दूर करै छ? केना के दूर करै छियै? खैनी खाइ छी आ टेंशन के दूर कर लै छियै। खैनी खैला से टेंशन दूर भ जाय है त? हो हमरो बड़ी बड़का टेंशन है, हमर टेंशन दूर भ जतै। अरे खैनी के नामे है टेंशन दूर दवाई, बुझली? ई जे खेबे त कोनो टेंशन नहीं होतो, निफिकिर घूमबे। तब सार सब वीडियो में कहत रहे ए दवाई दिया एंटीबायोटिक त सार खैनी द दे सक से। हां आ कोई कहत रहे सर दर्द वाला दवाई, आ तू त टेंशन के दवाई बना दे। ओना रो तोरा टेंशन कथी के हो? हो हमर बाऊ खाली दिन रात कहत रही पर पर पर, वहे के टेंशन हो। हे ऊ टेंशन हो राव, त वही टेंशन के सही दवाई है हो। 10 रुपया में ई पुड़िया भेटतो। हाँ आ जखनी जखनी तोर बाऊ कतो पर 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 कहि के टेंशन देतो। हाँ। त चट चिना लोल में धले टेंशन दूर कर ले। ये 10 रुपया में दे धर ना लेबे त ये में से ले। टेंशन हो बेसी है? बेसी बहुते बेसी my मोरे। त ले बेसी हो। कहियो खेने छै कि नै? बेसी टेंशन बेसी के दा ना। कहियो खेने छै कि नै? नहीं खेने छै? ले कनी अखनी भक भक एतौ, लेकिन टेंशन दूर होबे करतौ। खो परबो करी। ए खो न पहिले लोल में, खो न लोल में। हे देखिए ना कहे हे रे एना का खो खो धर न धर न सा। अरे धरे में एमे धर, नीचा में धर। छोड़ छोड़ अब छोड़ लट रे। ए सर ओइ में दाब न, ओइ लोल में दाब न, धर दाब दाब। हां रे ओ पाओ छनछनाइ है, छनछनाइ है, छनछनाइ है। हो ये नैना चिचिराई चोर में कनका चिचिरेतो। टेंशन दूर होतो तो टेंशन दूर होतो, टेंशन नहीं ले। सुन हे हे धर परो नहीं औकतो नहीं आ डेरो नहीं। फर्स्ट फर्स्ट बेर छलो ने बुआ रे, हमर घुमे लगला। फर्स्ट फर्स्ट बेर तू केना जान गेलो? ए हम बुझे छी बुआ रे, फर्स्ट बेर में तोरा देखी है एक बेर के दिक्कत तोरा जिंदगी सम्हार देतो। त ई दिक्कत काट ले आ तकर बाद कहियो टेंशन नहीं होतो। भाई रे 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 उगल दे, उगल दे अब, उगल दे अब, उगल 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 उगली जे। हां दाई दाई वहने खिएते सामान। अरे अखनी गुस्सा आयलो हमरा अपन, बाद में तोरा इहे सहारा होतो बुआ, बुझ ले। कहाँ भेलै मर दे दूर, आरो टेंशने भ गेल, सार फाड़ देलक चदरा लेखा। कहलियो ना शुरुआत हाउ आदत पर दही न, आदत त आदत पड़ेबे त टेंशन दूर होतै। हां आदत पड़ेबी तब ने टेंशन दूर होतै। टेंशन होतो कि चटचिना लोल में धार ली है आ तब कट कटे तो मट मट तो सीधा टेंशन दूर होतो। सच साचो देखे छी तब हम जाइ छी अखन त 10 रुपया के जो किन के खो आ टेंशन के भागो। यार हमर पूरियो फेंक देल। My ये अहाँ जे सुतल छियै, अहाँ के बेटा कहाँ? हे गाछी में धऽ लिए धिया पुता टिकोला तोड़ तोड़ ले चले तै लागे। ये केहन काम अहाँ कऽ के एलियै, गाछी में छोड़ के एलियै, फेरो नशा उशा करऽ लगतै। गाछी में कोन नशा करतै? आय बरखती तो टिकोला खा लेतै। हाँ अहीं बुझै छियै, इएह बात सब हमरा फोन कहत रहे हबा आ गे तोर घर का सिगरेट पी के फेसबुक पर फोटो धरी हाउ गांजा पियो त धुआं उड़बी त टिकटॉक पर धरी हाउ केकरा केकरा कथि कथि जवाब देबी हम हैं ए त हमरा कथि कहै छ वही चिंता से त हम गलल जाइ छी देह में दम न आब अहाँ अखनी गल नै गेलियै माय जाउ ओकरा आगे पछा रहबी नै त ओकरा कोन को टाइम मिलतै गपैक लेती सीधे गोला जाउ ना ए त हमहु त छली हमरा माथा घूमऽ लागल तब कली कनी बुआरे पे चाय बना के थर्मस में धऽ के हमरा गिलो के आबि जा जाइयो हां ओ टोला को चाय त छरा सब दिन अभी गांजा उटा पी ओले बैठ के गाछी ल ए कते समझाबै छी छरा सुन से नहीं मी कोनो से बात नहीं कर तोरा सिखा दै छौ पढ़ा दै छौ बिगाड़ दै छौ हमर बात एक नहीं सुनै छै नहीं सुनी त जब तक छोकरा आगा पाछा रहू आ घर में रहे त हम त रहबे करै छी तल तो जाई त हमरा लेल कान थपले सिगरेट उगरेट पिए है कि कोनो चीज के पन्नी फाड़ ले त यहां बाहर नहीं देखब हम जा बाहर देखा हां त हम जाई छी तो नहीं जा जा ना जा कनी देखबी निक से परेशान भ गेल छी मर्दावा सो कथि मिली एकरा गाजा कोटी खा को नहीं मिली है भात दाल खाउ ना तीमन तरकारी चिकन चिकन खाउ ना फोन करी कनका अरे हमरा कटल है से रे चल ना भैया हमरे घरे त जाई छी जइबा पहिने तब ना बैठा त कोनो काम है ए काम है तब ना ले लियो कि बिना काम के लएब यही खैनी हाँ बुझते हो त हमरा नहीं हाँ लगा भी नहीं अभी वही द्वारे ले लियो अही लागी हमरा बुला के लावे से खैनी लगो लागी हाँ का दिन टेंशने दूर भ जाई है से त भ जाई खैनी खाई त हाँ हे हम जे शुरुआरी खलियो ने भैया बाप रे बाप नासा कि रूम पर जाके हम 1 किलो बोकरबो कैलिया 2 किलो सुतलिया कतबे त हाथ छो हो ए यही हाथ में तुम 4 खुराक लगा देवे ए लगाव त तू खेबा खा लेबी कनी मने हम तो नहीं खाई छी टेंशन नहीं हो से हां कनी मने है टेंशन तब खाइए ला छोरा नहीं धर धर चूना ए बहुते धर लिए बहुते है हां भ गेलै रब बहिले भरा लागि गेलै बेसी चूना रहे ना तो छोर काट दिए है ये ठोर कटे है हां सार हमरा चीर देने ना आईना में देख लिए त लाल लाल भभुका देखाई छले कोनो बात नहीं टेंशन जब जब होते हम बाव कथि पर पर तभी तब सार के हमने लगा लेबे आ शर्ट से धर गरना के धो देबे बनी सैत के के खैनी खाई रे बड़ी तोरे बेटा खाई छो हाय तोरे बेटा हां रे खैनी खाची केरा कहे नहीं सही बात बोले जी तो सही खाई छी हमरा को नहीं बरसिया अर्जुन मा तो खाई छी खैनी हां बाऊ हो आप खाई छी केला छुपबिया खैनी खाई छी रे सर के तोरा एहन बुद्धि दल को खैनी खाई के हाय टेंशन भ जाई त हम खा ले छी ए टेंशन भ जाए त खैनी खाए रे सर खैनी से कैंसर होए खाई छी ए द्वारे कि टेंशन दूर होला ए सर वैसा टेंशन दूर होए वैसा टेंशन बढ़े सर कैंसर भ जाए है झूठ बची जा देखी त सर के ये थे खैनी खाए वाला से त ना है खाए वाला ये त केना तो लगा के दै छी खैनी रे हमर खैनी ना तोरे बेटा किन के देलक त हम लगा के खीबै छियो ए करी पे लगा ले छियै त खा ले छियै हमी थकबे के हमरा ए कैसे खलको क्या बुद्धि दल को यार अरे रुका 5 मिनट का क्या पीछा 5 मिनट का का बच्चा 5 मिनट का का बच्चा क्या कल को बुद्धि यार क्या दल को नान जा के जान से खैनी खा जा के ना सा अयो टेंशन दूर नहीं होए टेंशन होए है टेंशन नहीं होता है सर पर का टेंशन तो पैदा करबे कतबो घर घरारी बेच लेबे तैयो ने साथ ठीक हो तो तेन बीमारी होई वैसा वाह हम त नहीं बुझने छलिया के तोरा यार बुद्धि दल को से कर तो हमरा नहीं कहबो हम ओकर बुद्धिए नहीं करबी आप हां त नहीं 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 कहै छै त कोनो बात नहीं आप जे कर लेवन त सर अखन चाइरे मुक्का मार लिवा दोसर दिन कोदार लके सर काट देबो जे बुझ त खैबी तब ना काटबा हां बढ़िया जगह है किताब ल ले आ पढ़ा जाए टाइम पर जे बुझ जत्ता जाइ छी तत्ता हमर माय पाछा लागि जाइ तना हम कथि ए मार दे कोन रंग के बुद्धि देला हमरा तू कथि भेला बालो टेंशन दूर होए यार हमरा टेंशन पैदा भ गेल का रे भाई तो क्या टेंशन पैदा कर देल करो भाई खाय छली खैने आ हम बाऊ देख ले लगता ई मुके मुके मार लगा हमरा डरा गेल होबी बाऊ के अगाड़ी तब तोरा मारने हो तो। हां डरा त गेली यो। रे सा रे हम कहाँ डराइ छियै? नै मताइ ले डराइ छै, हमर मताइ रे रे हमरा हम भोग छियै। हमर बाबुओ मारे पीटे त ओकरो हम मार पीट दै छियै। शान से रहै छियै, हिम्मत से रहै छियै आ बाप के अगाड़िए खैनी खाइ छी, बाप के मुंह नै होय बोलऽ के। ए से बात हाउ, डर के नहीं रहबे त नहीं कुछो करतै। कुछो नै, रे तोरा बाप के देह में ताकत हो। आब चार जे धल ध दही ऊपर से तो उठ के पानी नहीं पी सकतो तोहर बाप। आ तोरा खैनी खाइ ला रोकतो रह हैं त रोक रोकतो खैनी खाइ के त वा कहतो पर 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 टेंशन देतो, टेंशन से पगला जेबे, कतो बोर जेबे, बस खेला खत्म भ जेतो एतबे में। ओहो सार हम बेकार में डरा गेली। थामा आइ के बाद हम नहीं डरेबो। कहे ना जो डर गया सो मर गया। हम नहीं मरेंगे। हाँ हम डरेबे नहीं करेंगे तो मरेंगे कहाँ से? तो बस ये बात याद रख। अखनी हमरा साथ नहीं रह, हमर मारे बारे हमरा भाग दे जा तू भाई, कहीं डरेबे नहीं करबे आ डरा के भागी जे है। आ तू डरा, हम तो नहीं डराए वाला छिया साले। आप किसी से नहीं डरने वाला है अर्जुन। फुट्टा कर फुट्टी सब उधारी लगा जाए हम आ पैसा नहीं दिया अभी हम सब सामान सब झखड़ गेल दुकान के हमरा। आप जब कोई अतिन उधार लिया तो लोग दाई देबी हम। देखिए ही एगो सिगरेट दिउता है, एने पैसा फेंक दे है। अब उड़ गेले हवा पर नहीं देखाया। आ यहां के सिगरेट पिए लगली ए भाई, पूछ पाछ नहीं कर, ढवा देलु सामान ला। ए तो अगरा अकेला बहे छी बाबू पिए त के नहीं, तोहर नाना पीतो। ए नाना पने जा, ए नाना पने जे तो तोहर नानी पीतो। और बाजार खासो तोहर खानदान पीतो। ए भाई हम खानदान नहीं पी, हम पीबी ला ना। कौन सिगरेट ले कौन होय हम जानी छी। 10 रुपया वाला आई से स्टार्टिंग है लाओ ना, रहाय नहीं हमरा निंगहट गेल है न है बिसरा गेल। 15 वाला है, 15 वाला नहीं 20 वाला है। ला दे छोटे वाला। हां त लाओ। तोर दिमाग खराब। जाय सार खैनी से निमन त सिगरेट। सिगरेट के धुआं कतऽ से आयल बा? के पिया बा बारी में कोई पिए कि क्या? हम क्या पे जरा फेंक लगे, फेंक लो है ढवा लागल के ना फेंक दिए। फेंक ना ओकरा आ देखला कह दे छियो चोट लागी बड़ी मोट के हाथ हो। हम भूल जब कि बाप चाहे रे त कैला तो पिए जाओ, ऐसा खराबी कर तो कई बारी कर जाओ भाई। देखी ता ता सार मिटके वाला दा देलखिया बारे कह दे छियो गमछा में सर फांसी लगा के मार देबो बिन बेटे के रहो। हम जे कह दे छियो ने फेंक ओकरा। आ हम कह दे छियो बा उहे गमछा छीन के हम लटका देबो, हम सार बिन बापे के रह। ए तू हमरा से मुंह लगबै जरा, मुंह लगबै छ तू देखबी अखने। आ तू हमरा से मुंह लगेबा? आय तू मुंह लगेबा हमरा से? रे सार तो अते चढ़ के हमरा पर कहियो ने बजे चला। तोरा कोई कान फूक देना हमरा? हमरा कैला कान फूकत सार, हम नहीं ये करत बजे चलता सीधा हमरा चपटे छला रगड़ दे छला, जेनी से मन आबे छला तेनी से मुरिया दे छला, भाग दे छला। आब हम चुप बैठे वाला नहीं छियो। कनका एगो केसो उखाड़ के देखता केना नहीं धर से सर अलग कर दे छियो। ठीक है सर, तोरा क्या बिगाड़ने हो ना, हम बढ़िया जी का पूछे छी तो बुझै छ तो घर हम बिगड़ गेली कहाँ दून मिस्त्री रहे ठीक करे हमरा मार मार के। सार एते दिन से चुपचाप रहे छली त मारे छल हेपै छल सार हमरा। आब या ना बिसैरे जब सार हमर बाप छै। कहाँ एली लखनी तकली? अरे कनका मुंह खुली ता कैला मुंह खोलियो ना कनका पी लिया सिगरेट खैनी खा लिया तो कैला गाछी में तू पठा दे लिया हैं मारते हमरा लबे हो के तो कैला पी छिए कैला खाइ छिए हम नहीं खेबे पीबै तो हम मर जेबो चलो देखी देखी मारो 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 पकड़ एकरा ले मार कते मार पे मार दे मार दे हां ले मार दे कोही मार नहीं चल तो खैनी लगबै छलो उठो ना अरे कैला उ सब चीज खाइ छिए कई गो लोग हमरा फोन कर केन केन बात कहैया साइना सेरी हाउ गजेरी हाउ तो टेंशन केला होया कह नहीं दाई हम हमर नाम चलबो करे है ना कोई फुटा नाम चले ने नाम बुरी हो ऐसा बुरा दाई बुर गेले नाम आ कुछ सब बुर गेले हमरा कोनो ध्यान फिक्र नहीं लेकिन हम सिगरेट दारू गांजा जे मन से खेबे हमरा कोई नहीं रोक सकैया हां खा के कथि मिली है खाए वाला चीज खाओ ना निक निक चीज फल फूल खाओ ना कैला ये खेबो फिर हो पैसा जेबी में फिर हमरा सुधार केंद्र में धारी मत होता देखी केना हम सब फिर भागू कैला हम धरब उहे काम जा छी अब हम अमाय करे लागी जे मन है से करू ना मरब अपना लागी हमरा लागी थोड़े हां मर जेबे तो सब कोई रहबे शांत शांत भ के रहबे बस एते बात हम जाने छी हां काकी हां हमरा पता चलल अहाँ के बेटा हमरा बेटा के बिगाड़ देलक हे भगवान ओए त तू अपना बेटा के सैतै छ कैला ने कतबो सैतै छियै सिगरेट पीबा के ये सिखल के खैनी खाय के ये सिखल के अखन पढ़ा के उमेर होय छला के पढ़ा के उमेर नहीं होय छला के अखनी सिगरेट आ खाय के समय है ये समय में नहीं खेते त कहिया खेतै भैया हम हिनका कह दै छियै एकरा बेटा के तो सिखबै नहीं कुछो खाय पियला एकरा पीटाओ त अपना बेटा के पीटो है हम एकरा पीटब ई केहन बुद्धि हमरा बेटा के सिखल के जे उ छरा हमरे धमकी आबैया ये ओ डमरू बौआ हमरा की कहै छ हम त एकरा सुधारते सुधारते हमरा माथा बिगाड़ देलक हां आ तू अपना बेटा के तो सुधार कथि कहै छ हम अपना बेटा के सुधार केंद्र में धैने रही कथि के देवाल छराप के भाई गल चुप के नहीं चुप देखी चुप नहीं चुप देखी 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 देखै छ वहाँ नहीं कर मार के भैया हम एक गो बात हिनका कहै छियै ई त नहिए सुधरलै एकर बेटा ओते नहीं बिगड़ल है सुधार केंद्र में धर दो एकरा के सुधार लेता अच्छा ठीक है सही बात कह लिया है लेकिन गांव घर में अरे अरे संसन के कहे गांजा भांग सब खाई ओकरा कही भांगी तो भांगी है सार कपार फोड़ देबो चल जो ऐसे नहीं त हम अपना बेटा के देखे जी सुधार बे करबे की और फुटल लाभ जो नहीं होई रे जो ना घर में रौदा लगे हम जाय छी सिगरेट पिया भगवान अब तू कथि कहै छ कुछो नहीं हम जाय छी नहीं जा एहन साय पर नहीं रहबे जाय ना तो या चल आब जाय अब हम कथि करू हमहु नहीं सुधारते नहीं त हमहु चल जाबै नहीं रह हमहु नहीं रहबै एजा साफ बिगड़ गेलै हमर बचवा एकरा सोहरदे मुहे कहबै त नहीं चलते एकरा दोसर लकर पेच लगा के कहै छी है कि नहीं घर में सारा अर्जुन रे बेटा आय या भाई नी कथि है या ना बैठ ना मामा चलू फोन करने सिगरेट पी छी ताले बतिया ना वो त कैला चोरा के पिए छै या ना हम जाय नहीं गेल छियौ त हम त कहै छ त अबे छियौ या ना बैठ सर बिगड़ गेल अपने कहै छ अच्छा ठीक है अब ई सब के लत तोरा लागे गेल हो बुआ त मामा चलू फोन करने कैला ओ कहने चले हो जीजा बोलू अर्जुन के बहुत दिना भ गेल देखला जे ल के आब 2-3 दिना के लागे तो चल वही अबल के चल आ 3-4-5 गो धली है ये आ वही चोरा के पी है नहीं हमरो जानकारी रहते आ नहीं तोरा मामा के जानकारी रहतू हां त से है आ फिर वही ला जाके धाक धमकी नहीं दिए लगिया हमरा निकाल लगिया हम एकर बाप छी ये हमार बेटा है ये ना कर त वो ना चल त ई कर उ कर नहीं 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 हम खैबे पीबे करबो से हां अच्छा हो न हम बुझै छियै ना अब तोरा अब हिसका लाग गेलो है तो हम कतबो कहबो त अब छूटे वाला हौ से कह नहीं हां त से है त तैयार हो न त तैयार कथी होइए बरियाती थोड़ी जाइ छियै ममे ले जाइ छियै नहीं चल रे अच्छा अच्छा चल आ उ किन देबू चल आ चल लेबै त ओइ ले किन दिया पीते चलब हम चल न चौक पर सनेसो ल लिए के है अंगूर तंगूर ल लेबै आ बस के हमरो कहबो झूठे के 5 मिनट करेला एगो फिर पीबो अच्छा चल चल न त एगो पैकेट किन दिया ने केला ओते महंगा में जेबा किन देबो पैकेट जते पैकेट लेबा के रहतो ने पैसा छिए रखने चल न चल टुकुलिया कहलकै या जड़ी बूटी देबो त तोहर बेटा सुधर जतो कैला तो ओहो कहूँ असर करते। जाइ छी कनिया के पूछे, कहीं कहते तो हम आनि देबै, डारा में बान्हि देबै, कहीं हमर बेटा सुधरि जाए। हे भगवान, हे देवता पितर, हमरा बेटा के सुधार। बौआ। हाँ काकी। केहन ह बौआ? ये छाड़ा के फुसला के ल गेलिए बुझले। हाँ। आ ध देलिए सुधार केंद्र में। सार बाप बाप चिचिया के चले, कथी का चले। हाँ। बाहो आब नाश्ता नहीं करबो, छोड़ दा। रह गेलौ सुधार केंद्र के गेटे लग गेलिए, भनक लाग गेलै। बाप बाप चिचिया चले, हमरा छाने चले गो। 4-5 ओकरा एलिए निकाल के ध लेलके भीतरी में, पैसा बुझा देलिए, हम चलि अबैत रहिए। बढ़िया कैले है बौआ, न त तोर बेटा नहीं सुधरतौ। हाँ नहीं सुधरते की, लेकिन सर बाप बाप चिचिया चले, हमरा कह चले आओ अब नाश्ता नहीं करबो, निकाल दा। हम कान में रुइया ध लेलिए आ चलि अबैत रहिए। बहुत बढ़िया कैले है, न त तोहर बेटा हाथ से बेहाथ भ जेतौ। उ सर हमरा हाथ से बेहाथ होत हैं, उ 20 है त सर हम 40 छी, उ हमरा ठक सकत हमरे जलमल। तो ही बढ़िया भ गेले डमरू से बेटा के सुधार लेले। हमर बेटा देख छी नहीं कोई सुधारते आ न उ सुधरा वाला है। तो सोचलिए कथी। हाँ। उ टिकुलिया धामी लग गेल छलिए, कहलिए हो बौआ हमर बेटा एना एना करैया, गांजा भांग खाइया, कोटी सुइया लैया। तो कहलकै गे काकी तोरा हम एगो जड़ी बूटी देबो, डारा में बांधि दे, तोहर बेटा सुधरि जतौ। सकल को धामी। हाँ हाँ हाँ। अच्छा उहो कह के देखी न, उहो उहो कह के देखी कते के घरो के फेरी रही बुझले। हाँ रे बौआ हमरा ओए बुझाइए, जाइ छी कनिया के सलाह लिए, कनिया कहतै त हम जाके आनि के बांधि देब। अच्छा होतै ले ले बांधि दी। हाँ, त जा।